नमस्कार, टुडे न्यूज में स्वागत अछि। हम संतोष। शुरू करी जसपा प्रदेश 2 के अध्यक्ष बन नेता सब बीच मारामार भ रहल संबंधी प्रसंग से। जनता समाजवादी पार्टी जसपा के प्रदेश 2 अध्यक्ष तोक के जिम्मेवारी केंद्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव पौने अछि। 15 सदस्यीय प्रदेश कमिटी के लेल विभिन्न पद में 87-78 गोटे आकांक्षा व्यक्त केलक। अध्यक्ष के लेल मात्र 10 नेता दावी पेश केने छल, जाहि के कारण अध्यक्ष सहितक पदाधिकारी चयन करबाक जिम्मेवारी केंद्रीय अध्यक्ष यादव के दिय में सहमति बनल बताओल गेल अछि। जसपा एक व्यक्ति एक पद के अवधारणा अवलंबन कर प्रदेश कमिटी, स्थानीय कमिटी आ केंद्रीय कमिटी पुनर्गठन करय लागल अछि। असोज 25 गते जनकपुर धाम में मधेश प्रदेश कमिटी समायोजन संपन्न भेल छल। दीपावली अर्थात तिहार पाबनि आइ से शुरू भेल अछि। कार्तिक कृष्ण त्रयोदशी से कार्तिक शुक्ल द्वितीया तक मनावे वाला दीपावली के पहिल दिन आइ मधेश के जिला सब में धनतेरस मनाओल जायत। मधेशक जनबोली में दीपावली कहल जाय वाला ई पाबनि के यम पंचक सेहो कहल जाइत अछि। धनतेरस के दिन नया धातु के सामान कीन कऽ पूजा आराधना करैत दीपावली पाबनि प्रारंभ करऽ के मधेशक परंपरा अछि। आइ भोर 11 बजे बाद धातु के नया सामान कीनऽ के शुभ साइत रहल नेपाल पंचांग समिति जनौने अछि। धनतेरस के दिन नया धातु कीन कऽ लक्ष्मी के पूजा केलासँ धन प्राप्त हेबाक जनविश्वास अछि। नेपाल पंचांग निर्णायक विकास समिति भाई टीका के साइत सार्वजनिक केने अछि। भाई टीका के साइत कार्तिक 20 गते भोर 11:02 के लेल शुभ साइत रहल समितिक सदस्य सूर्य प्रसाद ढुंगेल जानकारी देलनि हैं। पहिने पहाड़ी जिला में मात्रे भाई टीका मनाओल जाइ छल, मुदा आब मधेश में सेहो भाई टीका मनाबऽ के चलन शुरू भऽ चुकल अछि। जनकपुर बम कांड में दोषी ठहर भेल पूर्व राज्य मंत्री संजय शाह के उच्च अदालत जनकपुर फेर राहत देने अछि। जान मारऽ के षड्यंत्र केने मुद्दा में जिला अदालत जन्मकैद के फैसला सुनौने छल, मुदा उच्च अदालत जनकपुर सोमदिन जिला अदालत के फैसला उल्टाबैत मात्र 11 वर्ष कैद सजाय सुनौने अछि। जन्मकैद में 20 वर्ष सजाय के व्यवस्था अछि, मुदा उच्च अदालत जनकपुर 9 वर्ष कम कर मात्र 11 वर्ष के फैसला सुनौलाक बाद शाह के राहत मिलल अछि। तहिना बम कांड के मुख्य अभियुक्त ठहर करैत जिला अदालत 12 वर्ष कैद के फैसला सुनौने छल, मुदा ओहि मुद्दा में सेहो उच्च अदालत सजाय घटा कऽ मात्र 7 वर्ष के सजाय सुनौने अछि। बम कांड संबंधी दुनू मुद्दा में पूर्व राज्य मंत्री शाह उच्च अदालत जनकपुर से राहत पौने अछि। 2069 बैसाख 18 गते मिथिला राज्य के मांग करैत जनकपुर धाम के रामानंद चौक में धरना बैसल नागरिक के लक्षित कर बम विस्फोट कराओल गेल छल, जाहिमे पर 5 गोटे के मृत्यु भेल छल तऽ 33 गोटे से बेसी घायल भेल छल। ओ घटना में दोषी साबित भेल शाह अखन काठमांडू के नक्खू कारागार में कैद भुगतान कर रहल अछि। शाह धनुषा क्षेत्र नंबर 3 से 2 बेर सांसद में निर्वाचित भेल रहे। उच्च अदालत जनकपुर के आदेश बाद पुनः मतगणना भेला से विजयी भेल महोत्तरीक मनरा सिसवा नगरपालिका 10 के वडा अध्यक्ष रमेश कुमार राय पदभार ग्रहण केने अछि। मनरा स्थित नगरपालिका के कार्यालय में सोमदिन आयोजित एक समारोह बीच मेयर संजय कुमार सिंह वडा अध्यक्ष राय के पदभार ग्रहण करौलनि हैं। 2074 साल असोज 2 गते संपन्न स्थानीय निकाय के निर्वाचन में तत्कालीन राष्ट्रीय जनता पार्टी टिकट नहीं देलाक बाद स्वतंत्र उम्मीदवार के रूप में चुनाव लड़ल राय तथा नेपाली कांग्रेस के अरुण कुमार चौधरी बीच प्रतिस्पर्धा भेल छल। जै समय में दुनू गोटे के बराबर मत आयल निर्वाचन अधिकारी जनौने छल। तकर बाद गोला प्रथा से कांग्रेस उम्मीदवार चौधरी विजयी भेल रहे, मुदा स्वतंत्र उम्मीदवार राय षड्यंत्र कर हरौने कहि अदालत पुगल। अदालत पुनः मतगणना कर आदेश देलाक बाद निर्वाचन के नतीजा उलट गेल आ राय विजयी भेल। चौधरी से 2 वोट बेसी लौने राय के उच्च अदालत जनकपुर निर्वाचित भेल फैसला सुनौने छल। अपहरण तथा शरीर बंधक मुद्दा में अदालत से दोषी ठहर भेल एक व्यक्ति के पुलिस काठमांडू के तिल गंगा से पकड़ने अछि। परसा के जीरा भवानी गाउँपालिका 6 घर भेल 56 वर्षक प्रयाग चौधरी के जिला प्रहरी कार्यालय परसा के टोली महानगरीय अपराध महाशाखा आ महानगरीय वृत्त गौशाला से समन्वय कर पकड़ने अछि। चौधरी सहित के समूह 2067 फागुन 24 गते भारत बिहार के 20 वर्षक संजय कुमार यादव के अपहरण कर बंधक बनौने छल। परसा जिला अदालत ओ मुद्दा ऊपर 2070 माघ 10 गते फैसला करैत चौधरी के 9 वर्ष कैद आ 50,000 रुपया जरिमाना सुनौने छल। पकड़ाव पड़ल चौधरी के परसा जिला अदालत में बुझौलाक बाद सजाय भुगतान कर कारागार चलान केने जिला प्रहरी कार्यालय परसा जनौने अछि। सिरहाक लाहन नगरपालिका 9 के देवनारायण चौधरी संचालन केने किराना दोकान में गांजा बरामद भेल पुलिस जनौने अछि। गांजा बेच रहल अवस्था में इलाका प्रहरी कार्यालय लाहन से खटल टोली चौधरी के 900 ग्राम गांजा सहित पकड़ने सिरहाक प्रहरी प्रवक्ता एवं डीएसपी सुभाष बुढ़ाथोकी जानकारी देलनि हैं। तहिना सिरहे में 3 लाख से बेसी मूल्य के दवाई सहित 2 गोटे पकड़ाव पड़ल अछि। लाहन नगरपालिका 19 स्थित कटहा चौक से 14 कार्टून दवाई अवैध रूप में भारत से लाबि रहल अवस्था में बरियारपट्टी गाउँपालिका 5 के 18 वर्षक राकेश कुमार यादव आ टेम्पू चालक लाहन नगरपालिका 1 के 22 वर्षक शत्रुघ्न राम के पकड़ि आवश्यक कार्यवाही के लेल भन्सार में बुझौने जिला प्रहरी कार्यालय सिरहा जनौने अछि। टुडे न्यूज में आप खेल प्रसंग। इंग्लैंड जारी आईसीसी टी20 विश्व कप के सेमीफाइनल में पुग सफल भेल अछि। एहिसँ पहिने के संस्करण में इंग्लैंड फाइनल में हारल छल। समूह 1 चरण अंतर्गत इंग्लैंड बीतल राति श्रीलंका के 26 रन से हरा कऽ 4 जीत निकाललक। टॉस हारि कऽ पहिने बैटिंग केने इंग्लैंड ओपनर जॉस बटलर के शतक के सहयोग में जीत हासिल केलक। जारी प्रतियोगिता में श्रीलंका के ई तेसर हार अछि। श्रीलंका 4 खेल में अखन तक मात्र 2 अंक हासिल केने अछि। ई जीत बाद इंग्लैंड 4 खेल में 8 अंक बना कऽ 1 खेल अगाड़िए सेमीफाइनल में स्थान बनाबऽ सफल भेल अछि। एहि संग टुडे न्यूज एतहि सम्पन्न होइत अछि। देखैत रहू टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।